सरस्वती नमः। ओम श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। ओम हंस भगवान समारंभा श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणो वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बबु एक, इनके पद वंदन किए नासै विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। लांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पानो महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। बंदो श्री तुलसी के चरण, जिनकी नो जग काज। कलि समुद्र बहुड़त लख्यऊ प्रगट्यऊ सप्त जहाज। से राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। अतुलित बल धामम। हेमशैलावदेहं धनुजवनकृशानु ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचराः प्राणा शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधि स्थितिः संचारः पदयो प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वा गिरौ यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम्। श्रीरामः शरणं समस्त जगतां, रामं विना का गति, रामेण प्रतिहन्यते कलिमलं, रामाय कार्य नमः। रामात्रस्यति काल भीम भुजगो, रामस्य सर्वं वशे, तिरखंडिता भवतु मे, राम त्वमेवान की जय हो। श्री वाल्मीकि भगवान की जय हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। ग्राम देवता की जय हो। स्थान देवता की जय हो। जगत जननी जगदम्बा की जय। जय हो। कोई लखवाली भगवती जगदम्बा की जय। जय हो। आज के आनंद की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। गंगा जमुना महारानी की जय हो। कमला सरजुग त्रिवेणी की जय हो। समस्त व्रज धाम की जय हो। श्री वृंदावन धाम की जय हो। श्री युगल सरकार की जय हो। लाडली लाल की जय हो। श्री बाके बिहारी सरकार की जय हो। श्री गिरिराज धरण भगवान की जय हो। श्री गोपेश्वर महादेव की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय जय। जय जय श्री राधे राधे श्याम नाम महाराज की जय। जय। राधे, जय श्री राधे। राधे, जय श्री राधे श्याम। राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा करुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान श्री सीताराम चंद्र जी बालकृष्ण लाल के चरण कमल में बारंबार दंडवत प्रणाम करे श्री रामचरित मानस भगवान परम संत शिरोमणि कली पावन अवतार श्री मद गोस्वामी तुलसीदास जी महाराज के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ श्री राम कथा के माध्यम से नव दिवस पर्यंत हमरा अहाँके ई देव दुर्लभ सौभाग्य प्राप्त भऽ रहल है और हमर सबके तऽ भाग्य और बेसी है, अहाँ सबके तऽ भाग्य अछि। सर्वप्रथम जजमान परिवार श्री शिवजी कामत जी के जे समस्त परिवार सब गोटे मिल के ए दिव्य राम कथा के सत्संग ज्ञान गंगा में अवगाहन करे के लेल, डुबकी लगबे के लेल, गोता लगबे के लेल समुपस्थित भेल छी। अहाँ सब सब गोटे के बहुत बहुत आभार। हमरा समस्त भागवत परिवार के ई शुभ अवसर प्राप्त भऽ रहल है, प्रदान कऽ रहल छी अहाँ सब सब गोटे के बहुत आभार जजमान परिवार के। और ओहिके बाद परम सौभाग्य हमरा सबके लेल, खास कऽ के हमरा लेल, ई कोयलख गाँव छियै ने? कोन गाँव छियै? कोयलखे छियै। हम सब कोयलखे के निवासी छी। गाम हमर भले महिनाथपुर जन्मभूमि, लेकिन 4 पीढ़ी ऊपर पंडित श्री दत्त झा, जिनकर पुत्र भेलखिन श्री चंडी दत्त झा, श्री दत्त झा के पुत्र, तो श्री दत्त झा के गांव छलनि कोयलख, और हुनकर पुत्र के विवाह भेलनि महिनाथपुर। विवाह जे करायल गेलनि बाबा के, पर बाबा के बाबा, तो हुनका ओते बसा लेल गेलै। तो यद्यपि हम सब कोयलखे के मूल निवासी छी, माने हमर जे पूर्वज से कोयलख गाँव के, अखनो हमर सबके परिवार एतऽ छथि कोयलख में, सब विद्वान सब छथि। श्री तुला कृष्ण जी के नाम सुनैत हवे, वो प्रोफेसर छलखिन मिथिला यूनिवर्सिटी में, ओहिके अंतर्गत ओ परिवार हमर सबके अखनो एतऽ एक पक्ष हम सब ओते और बाकी पक्ष एतऽ। तऽ बुझियौ हमर सबके तऽ बड्ड सौभाग्य जे अपना पूर्वज के गाँव में आबि कऽ राम कथा के माध्यम से 9 दिन अहाँ सबके सेवा करे के अवसर भगवान श्री सीतारामचंद्र जी प्रदान कर रहल छथि। और ओहो में एक स्थान के जे दिव्यता, भव्यता, सुंदरता, अलौकिकता बड़ा विहंगम छै, मन के ओतप्रोत करे वाला, आह्लादित करे वाला। तो वास्तविक में ई स्थान कथे करे योग्य छै। मंदिर में कोन भगवान छै? सीताराम जी के दरबार, भगवान श्री राधा कृष्ण जी और महादेव छथिन। अब काल्हि हुनका से भेंट घाट हैत है, समय के अभाव रहे, काल्हि खना बढ़िया से हुनका सबसे गप सब हेतै। तो ई ज्ञान गंगा में डुबकी लगावे से पहले सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान का नाम कीर्तन कर रसास्वादन करी। एहि कलिकाल में समस्त मानव के कल्याण के लेल भगवान का नाम अवतार भ गेलै। बिना नाम के जनमानस के उद्धार नहीं भ सकैया। नाम भगवानों से पैघ भगवान का नाम। प्रत्येक व्यक्ति के नाम पैघ होइ छै, आदमी से बेसी ओकर वेट होइ छै नाम के। लोग कहै छै हमर नाम जाके कहि दी, दुकान में सामान दऽ देतो। नहीं छै, हमर केवल नाम कहि दिए तोहर काज भऽ जेतो। तऽ आदमी से पैघ आदमी के नाम। यदि संसारक व्यक्ति के नाम एते प्रभावकारी भऽ सकैए, सुतलो अवस्था में अहाँ सुतल छियै और अहाँके केओ नाम के पुकार केलक तऽ अहाँके नींद टूटि गेल ने? अब प्रश्न ही उठै छै, यदि अहाँके नींद टूटि गेल के मतलब सुतल नहीं रही अहाँ। और अहाँ सुतल छलियै और अहाँके नाम केओ कहलक, शिवजी, रमेश जी, राकेश जी, एनीवे एवरीबॉडी, कोनो भी नाम, अहाँके नाम पुकार कयल गेल, अहाँ केना जागि गेलियै? यदि अहाँ सुनैत रहियै के मतलब अहाँ जागल रही, और यदि सुतल रही तऽ सुनलियै केना? नाम में ओ तरंग छै, ओ पावर छै, जगा दै छै जे तोरे पुकार कयल जा रहल छै। सामान्य व्यक्ति जागि जाइ छै तो भगवान तऽ कण कण में व्याप्त छथिन। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट ओहि में जाना। अगर ओहि भगवान के नाम के पुकार करबनि तऽ की भगवान नहीं सुनथिन? विचार कऽ रहल छियै? सामान्य व्यक्ति ककरो नाम पुकार कहल गेलै तऽ लोक सुनै छै ने। अच्छा, एके नाम के व्यक्ति 5 गोटे अगर ओहि जगह पर छै, एक नाम के व्यक्ति 5 आदमी बजा रहल छी एक व्यक्ति के, लेकिन तकते 5 गोटे लगे हमरे कहि रहल छै ने। खासियत नाम में एकटा नाम के 5 व्यक्ति, मान लिया नटवर, अब 5 गोटे के नाम। एकठाम गेल रही उपनयन करबै लए, उपनयन करबै लए अहिल्या स्थान लगमे। एहि शरीरो के नाम नटवर, माता पिता के देल, आ जे बरुआ के उपनयन करबैत रही ओकरो नाम नटवर। अब बरुआ के जे केओ चिकरे तऽ भाई हमरे चिकरे, ये हमरा केओ पुकार करा तऽ बरुआ के हमरे। तो भगवान के नाम अलौकिक छै, तैं एहि कलिकाल में बिना नाम के कल्याण नहीं भऽ सकैया। नाम भगवान के प्रचार प्रसार करे के लेल स्वयं भगवान श्री चैतन्य महाप्रभु जी प्रकट भऽ गेलखिन। यदि ओ प्रकट नहीं होइतिन तऽ नाम संकीर्तन ककरा कहै छै से के बुझतै लोक? तैं ब्रजमंडल में ब्रजवासी सब कहै छथिन, नाम महाधन है अपनो, नहीं संपत्ति दूसरी और कमान, छोर अटारी अटा जग को, अपनो ठकुरानी श्री राधिका रानी। चहु जुग चहु श्रुति नाम प्रभाव, कलि विशेष नहीं आन उपाव। चारों युग में नाम का महत्व है, सतयुगों में, त्रेतों में, द्वापरों में, लेकिन कलयुग कलि विशेष नहीं आन उपाव। कलयुग में तो बिना नाम के काजे नहीं चलत। अहाँ देखे तो भाई अहाँ अगरबत्ती लेसे में बड मोन लागत, दीप लेसे में बड मोन लागत। जाहिमे कम पुण्य छै ओहिके लेल लोग खूब माथा पेची करै छै। अगर पंडित जी कहि दे जे 10 बेर पीपरा गाछ के परिक्रमा करबाक छै भोरे भोर, लक्ष्मी बरिस जेतुन, भोरे भोर लोग चालू भऽ जेतै, दंड प्रणाम दैत जो एतऽ सँ दै लेल तो तैयार छै। लेकिन अगर कहि देथिन कोनो संत जे नाम जप करो, भारी लागि जेतै। अच्छा, एहिमे खर्चा नहीं छै, बस झोड़ी माला लिया, एक जगह बैस जाओ, भगवान के नाम जप करो। नाम जप में कतेक सामर्थ्य छै। गोस्वामी बाबा कहै छथिन रामचरित मानस में जे सुमिरि पवन सुत पावन नाम, अपने बस करी राखे राम। अंजनी नंदन अनंत बलवंत श्री हनुमान जी महाराज भगवान के नाम जप क स्मरण क सुमिरन क भगवान के अपना वश में क लेलखिन। भगवान के केओ अपना वश में क सकैया? सूर्य चंद्रमा के वश में नहीं कैल हेतै लोक, हवा के वश में नहीं कैल जा सकैया, ए धरती के अपना वश में नहीं कैल जा सकैया, भगवान के केना वश में करबै यौ? लेकिन भगवान के नाम भगवान के वश में क लै छै। अहीं के यदि केओ भी व्यक्ति आबि के भरि दिन अहाँके नाम लैत लैत अहाँके जय जयकार करे, अहाँके प्रशंसा करे, ओहि व्यक्ति के अहाँ अंडर में भजबै कि नहि भजबै? भला हो अहाँ की जय हो, अहाँ सनक लोक के है, अहाँ सनक नीक लोक के, अहाँ बड नीक लोक, अहाँके बाबूजी बड नीक लोक। प्रशंसा केला से वश में भऽ जाइ छै ने आदमी। ककरो से यदि ककरो अपना वश में करबाक हुए तो ओकर प्रशंसा करियौ। प्रिय वाक्य प्रदानेन सर्वे तुष्यन्ति जन्तवः। पशु पक्षी जानवर पोसै छी ने हम, ओकरा यदि अहाँ आँखि देखा देबै ने तो अहाँ लगमे नहि आयत। और यदि ओकरा नीक गप कहियौ, ओकरा पुचकारियौ, अत्तु आ आ, अहाँके लगमे वहां से प्रेम करऽ लागल। हरेक व्यक्ति प्रेमक भूखल छै। यदि सामान्य इंसान प्रेमक भूखल छै तो जिसने संपूर्ण दुनिया का निर्माण किया वो कितना प्रेम का भूखा होगा। प्रेमक भूखल छै। प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पार है। कते प्रेम छै लोक से देखियो ना। भगवान के लिए लोग दिन रात लोग परिश्रम कर रहल छै। जै भगवान से प्रेम छै तैं लोक दीप बनबै छै ने, तैं फूल तोड़ै लए जाइ छै ने, तैं भोरे स्नान करै लए, कितना भी ठंड हो लेकिन सवेरे सवेरे स्नान करना है, फूल लाना है, तुलसी लाना है, दुर्बादल लाना है, प्रसाद बनाना है, भोग बनाना है, भगवान को खिलाना है। आ जे व्यक्ति दर्शन नहीं दऽ रहल छथिन, नहीं बात कऽ रहल छथिन, नो टॉकिंग नो वॉकिंग, और तैयो हुनका संगे दिन राति लोक जे छै से हुनका पाछू दीवाना भेल छै। आखिर की कारण छै? एकर अर्थ छै जे सर्वस्व हुनके सत्ता छै। जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा। हमरा अहाँके भगवान बनेलै, हम अहाँ एक दोसर पर अट्रैक्ट भऽ जाइ छी, आकर्षित भऽ जाइ छी। आकर्षण विकर्षण हमरा अहाँके देहमे आबि जाइए। अहाँ कतेक सुंदर छै यौ। कोनो छोट बच्चाके देखियौ, मंत्रमुग्ध भऽ के लोक ताकऽ लगै छै। अहाँ सोचियौ, करोड़ो ब्रह्मांड के निर्माण करे वाला भगवान कतेक सुंदर हेतै। एकटा फूल यदि एतेक सुंदर छै, फूल के बनबै वाला कतेक सुंदर है। ताहि दुआरे गोपी सब हुनका से प्रेम करै छथिन, तैं समस्त कण कण हुनका से प्रेम करै छथिन, कियाकि वह प्रेमे के कारण व्यक्ति हुनका प्राप्त कर सके। प्रेम नहीं हो तो भगवान दुर्लभ छै, और अगर प्रेम हो तो भगवान अत्यंत सुलभ छथिन। रसखान कहै छथिन, शेष महेश सुरेश गणेश दिनेश हुजाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे, पचिहारी तऊ पुनि पार न पावे, जाही को वेद अखंड अनंत अछेद अभेद सुभेद बतावे, ताही अहीर की छोहरिया छछियावरी छाछ पे नाच नचे। जिनका बड़का बड़का ब्रह्मादिक देवतागण प्राप्त नहीं कऽ पाबै छै, दिन राति हुनकर चरण शरण ग्रहण करै छै, लेकिन लेकिन ओ भगवान श्याम सुंदर कन्हैया एकटा सामान्य ग्वालिन के घर में जाके कहै छथिन, माखन दऽ दिया। दही खाय के लेल भगवान विवश भऽ जाइ छथिन। लोक कहै छै भगवान के हम कहाँ देखलियै, भगवान अहाँके डेली देख रहल छै, डेली भगवान के दर्शन हमरा अहाँके भऽ रहल है, अनुभव के बात छै। बिजली के के देखलकै, लेकिन अनुभव करै छै कि नहि, और ओहिसँ उपयोग उपयोगिता होइ छै कि नहि। ऑक्सीजन के के देखै छै अपना नेत्र से, लेकिन ऑक्सीजन के प्रयोग भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै। जरूरी नहि छै जकरा नहि देखबै ओ नहि हेतै, जरूरी नहि छै जकरा हम नहि देख रहल छी ओकर स्थिति नहि छै संसार में, जरूर छै। ताहि दुआरे ओ भगवान श्याम सुंदर कन्हैया के नाम कीर्तन आश्रय ली। राम कथा सब गोटे 9 दिन तक सुनू, सब परिवार आबि के। ई सामान्य ग्रंथ नहीं, सामान्य सत्संग नहीं, एहि सत्संग के प्राप्त करे के लेल साक्षात देवादिदेव महादेव सनक श्रोता लालयित रहे छै। हनुमान जी महाराज सनक श्रोता, पृथु जी महाराज सनक श्रोता, स्वयं भगवान श्री सीताराम जी हिनकर श्रोता छथिन। ओ हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। प्रथम दिवस छियै, कनि विलम्ब भेलै हँ। काल्हिसँ सब गोटेके 3:30 बजेसँ प्रारंभ भऽ जेतै, एकदम सवेर सकाल, आ सवेर विश्रामके प्राप्ति करतै और नाम कीर्तन में प्रवेश कर। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण राधे राधे, जय जय राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। बोलिए प्रेम से सदगुरुदेव भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा, जिनकर कृपा से हमरा हक ई दिव्य सत्संग के लाभ प्राप्त भ रहल है। किशोरी जी के कृपा करुणा, जिनकर माया का वशीभूत संपूर्ण विश्व ब्रह्मादिक देवतागण, जिनकर माया के फलस्वरूप ई संसार असत्य हुई तो सत्य प्रतीत भ रहल है। ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, ई जगत मिथ्या छियै, लेकिन कतेक सजावट छै एकर, नकली होय तो असली लगै छै, और जे असली संबंध हो नकली लगै छै लोक। एकरे नाम छै माया। अन्हरिया राति में जखन अहाँ रोड पर क्रॉस करबै और यदि संजोग से ककरो डोरी रोड पर खसि पड़लै, रस्सी बरहा कनिटा के टूटि के खसल छै, टेढ़ टूर भऽ के अन्हरिया में लगै छै साँप छै, ओ रस्सी नहि साँप लगैत रहै छै। लेकिन यदि कोनो टॉर्च वाला कतौ से आबि गेलै, प्रकाश आबि गेलै, जे साँप से अखन तक भय भऽ रहल छै लोकके, ओकरा ज्ञान भऽ जाइ छै तो डर समाप्त भऽ जाइ छै। रातिमे जखन जाफरी पर मे अहाँ देखैत हेबै उजरका धोती लोक सुखाय लए दै छलैए, उजरा धोती, आ संजोग से यदि ओकरा हटेनाइ बिसरि जाय आ ओ रातिमे जखन ओहि इजोरियामे उजरका धोती हवामे हिलैत रहै छलै तऽ होइ छलै जे प्रेत ठाढ़ छै, आब एहि बाटे केना जाय। होइ छलै ने ई बात छियै, धोती पसरल लेकिन ओ डर भऽ जाइ छलै। लेकिन वएह कालमे कतहुसँ यदि मोटरसाइकिल वाला आबि गेल आओर ओकर यदि इजोत पड़लै तऽ धोती प्रतीत, बस डर समाप्त। ठीक तहिना ई संसार ओ रस्सीके भांति छै जकरा हम अहाँ साँप बुझि रहल छी। ई भगवानके माया छै। एहि माया से केना पार पायब? गोस्वामी बाबा कहै छथिन हुनकर चरण कमल के आश्रय कऽ लिअ। यदि हुनकर चरण कमल के पकड़ि लेबै तऽ ई संसार के जे समस्त भय, अज्ञान, क्लेश, झंझट, ई सबटा समाप्त भऽ जेतै। कखन तक झंझट छै? जाबे तक गुरु और हरि के चरण शरण जीव ग्रहण नहि करै छै ताबे तक। बच्चा कखन तक कनित रहै छै? जाबे तक ओ माँ के कोरा मे नहि गेलै। माँ जखन अपना कोरा मे लऽ लै छथिन तऽ बच्चा निर्भय भऽ जाय, निश्चिंत भऽ जाय, सुति रहै ओ। तैं देखैत हेबै जा कि ओकर नींद टूटै छै तऽ माँ माँ के पुकार करै छै। डर भऽ जाइ छै, असगर सुतल छी, किछु भऽ नहि जाय। और माँ यदि कोरा मे लेलखिन, बस निश्चिंत। बानर के बच्चा के शांत कराई, पीछे में शांत भऽ के बैसू बौआ। देखैत हेबै बानर के, बानर के बच्चा पकड़ि लै छै बानर के। बानर एक गाछ पर से ओहि गाछ पर छलांग मारि रहल। साइलेंट भऽ के बैसू, साइलेंट, वाइब्रेट नहि, साइलेंट। और यदि नहीं अभी बैसे के इच्छा कथा सुने के तो जा सके छी गाम पर में, लेकिन हल्ला नहीं करू। और एकटा बच्चा है छै बिलायर के, जे बिलायर के देख के मूस के हार्ट अटैक कऽ जाइ छै। ओ बिलायर ओ भयंकर दांत से मूस के बच्चा के अपन अपन बच्चा बिलायर बच्चा के पकड़ के आ ओ निश्चिंत रहै छै बच्चा जे हमर माँ जतऽ लऽ जा रहल है हमरा सुरक्षिते जगह पर लऽ के जायत। इएह छै शरणागति। बानर कहै छै अपना बच्चा के तू हमरा पकड़ ले, हम नहि पकड़बो तोरा, कियाकि हमरा कुदकबा के। लेकिन बिलायर कहै छै तू निश्चिंत रह, हम तोरा लऽ के जेबो जतऽ जेबा। शरणागति जखन जीव भगवान के ग्रहण कऽ लै छथिन, बस इतनी कहबाक छै, हे प्रभु हम अहाँके शरण में छी, हम आपके हैं और आप हमारे हैं, आप हमारे हैं। बस इतनी कहबाक छै, कोनो यंत्र मंत्र तंत्र के काज नहीं छै। भगवान वाल्मीकि रामायण में कहै छथिन, सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयं सर्वभूतेभ्यो ददामेतत् व्रतं मम। भगवान के शरण में विभीषण जी महाराज एलखिन। अस कही किन सी चरण प्रहारा। अहाँ सब बात के बुझि रहल छी ने? सुनाई पड़ि रहल है? कनि कनि बीच में मुड़ियो तुड़ियो डुलेबै, ई लगतै जे श्रोता सब सब एतै छै। ई नहि होइ जे हम एतै अहाँ सब गाम पर, मोन तोन गाम पर नहीं ने। हाँ, मोन के तब बनि के राखू। यदि बीच में नहीं नीक लागे तऽ चाय ताय पीबै लए गाम पर चलि जाय, लंच तंच कऽ के आयब सब गोटे, कियाकि हमसब तऽ आब खुट्टा ठोकि देने छी, आब तऽ 9 दिन रहबाक छै। अहाँ सब बीच में उठियो सकै छी, अहाँ सबके छूट है, लेकिन मोन के तऽ रखबै आ कनि बीच में हंसैत कनि मूड़ी डोलबैत ई लगतै जे हाँ विद्यार्थी सब बुझि रहल छै। ओना मास्टर साहब बढ़िया लोक नहि छै, लेकिन तैयो जा किछु तऽ कहलखिन विभीषण जी महाराज भगवान के शरण में एलखिन है। रावण अपमान केलखिन विभीषण जी के। शरण में जखन जीव जाइ छै विरोध होइ छै, लोक अहाँके विरोध करत, घरे में विरोध करत, समाज में विरोध करत। विभीषण जी महाराज के विरोध के केलखिन? रावण नहि विरोध केलखिन। रावण कहलखिन जो यदि तोरा वएह बड नीक लगै छौ जो ओकरे लगमे जो। लेकिन सुग्रीव विरोध केलखिन। सुग्रीव कहलखिन भगवान से जाके, सरकार भेद हमार लेन सठ आवा। सठ भेद हमार लेन, हमर सबके गोपनीय बात, हमर जे सिक्योरिटी है, हमर जे पैरा कमांडो है, वो कहीं सर्जिकल स्ट्राइक है, भेद लेना ले, एकरा अपना ग्रुप में नहीं राखू। भगवान श्री राघवेंद्र सरकार हंसल है, हे सुग्रीव हमर तो प्रतिज्ञा है, सन्मुख हो ही जीव मोहि जबही, जन्म कोटि अघना सही तबही, आवहु शरण तजहु नहीं ताहू, कोटि विप्र बदला गही जाहू। हमर प्रतिज्ञा है, हमरा शरण में जे जीव आबि जायत ओकरा हम स्वीकार कऽ लेबै, चाहे केहनो हो। भगवान कहै छथिन ई बात, हमरा शरण में जे जीव आबि जायत ओ केहनो हो। जेना बच्चा बदमाशी करै छै, माँ ओकरा खूब बढ़िया जकाँ नहा धो के एक नंबर सुंदर कपड़ा पहिरा के एकदम सेंट मारि के पाउडर ताउडर लगा के तैयार कऽ दो, अब बच्चा खेलै लए जाके ओ थाल कीच लगेने भरि दे, नवका कपड़ा पहिरे ने बोरे बोरे, अब बच्चा ओ मैल कुचैल सबटा केने, मैं कहै छै जो तहन जो उमरे जो, हमरा मेला किया तो बच्चा कानऽ लगै छै, माँ जा कि 5 बेर कानल तऽ मैं इहो नहि देखऽ लगै छै जकरा पहिले एकरा देह पर में 5 डोल पानि दऽ के एकर गर्दा के एकर थाल के धो दिए तखन कोरा में लेबै एकरा, कहीं हमर बनारसी साड़ी सिल्क साड़ी खराब नहि भऽ जाय। करै छै सीधे कोरा में उठेलक, भले ओकरा शरीर में गंदा किया नहि लागल रहो। गाय के बच्चा जखन जन्म लै छै तऽ गौ माता जीह लऽ के चाटि के अपन बच्चा के सबटा मैल के ओ गंदगी के साफ कऽ दै छथिन, करै छथिन ने। ठीक तहिना ओहिसँ करोड़ों करोड़ों गुना प्रेम भगवान जीव से करै छथिन, करोड़ों करोड़ों गुना। एकटा माँ यदि अपना बच्चा से एते प्रेम कऽ सकै तऽ संसार में जतेक माँ तकरा तऽ भगवाने बनेलखिन। भगवान के कते प्रेम हेतनि ई हम अहाँ नहि बुझि पाबै छियै, कियाकि हमरा अहाँके तऽ डोल बाल्टी घर घरारी कट्ठा जमीन एकरे ले भूख के लेल हम अहाँ भगवान के दिन राति सेवने छी। भगवान यदि देता तऽ नीक लोक बुझबै, नहि देता नीक लोक नहि चाही। पर्सनल अकाउंट डी आर ये तो अपना व्यक्तिगत लाभ के लिए लोग भगवान भगवान के शरण में लोग क्या जाइ छै। 1 टका के अगरबत्ती, 1 टका के सलेह, 1 टका के तेल, 1 टका के टेमी, 1 टका के दीप, एहिसँ बेसी खर्च है। तो भगवान लग में जाके लेस देतनि भगवती लग में, आ हुनका से लाखक लाख देखै छी से ट्रांजेक्शन फाइल साइन करा लै छै। दिल्ली में देखलिए 100 गज कनी सरकार ओकरा साइन करवा दी, रजिस्ट्री भऽ जाए, बेटा डॉक्टर भऽ जाए, बेटी के बियाह इंजीनियर से भऽ जाए। भगवान कहै छथिन 5 टका में हमरा से 5 करोड़ के डील कऽ रहल। ई भक्ति छियै कि सट्टाबाजी छियै? एकरा भक्ति कहबै? यदि अहाँ लगमे केओ आबै ओ कहे जे हम 5 रुपया अहाँ लगमे जे छै से जमाबंदी कऽ रहल छी, हमरा 1 लाख टका दऽ दिअ, अहाँ देबै? 5 रुपया भरना लगेलहुँ आ 1 लाख दिअ, ओहि आदमीके मारि के लोग भगा देते। लेकिन भगवान तैयो वो 5 टका में कहीं चल तोरा दऽ देलियौ। विभीषण जी महाराज भगवान भगवान कहै छथिन हमर प्रतिज्ञा है, शक्र देव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददाम्य तद व्रतम मम। व्रतम मम, ये मेरा व्रत है। हम अहाँ व्रत करै छियै ने, आइ बृहस्पति छियै, बृहस्पतिो व्रत, काल्हि शुक्र हेतै, जय संतोषी मैया, शनि भगवान, रवि दिन सूर्य भगवान, सोम दिन महादेव, मंगल दिन हनुमान जी, बुध दिन लक्ष्मी महारानी, सबके संगे ट्रांजेक्शन डील छै व्यक्ति के। अहाँ भरि दिन भूखले रहि जेबै, ताहिके लेल अहाँके भगवानके कोन मतलब छै? हम भरि दिन उपास कऽ लेलहुँ, हमरा अंधन भंडार भरि दिअ, के ई के करतै से गवा। लेकिन यदि अहाँ कोनो भूखल के खुआ देलियै तऽ बिना व्रत के नहीं अहाँके पूरा पुण्य भेटत। अहाँके माध्यम से कतेक जीव के कल्याण होइ छै भगवान ई देखऽ चाहै छै। केवल ई नहि जे बस हमरे टा केवल हुए, दोसर के नहि। विभीषण जी महाराज केवल अपन सुरक्षा लेल भगवान लगमे नहि एलखिन। विभीषण जी महाराज संपूर्ण लंका के नागरिक के बचबै द्वारे भगवान के शरण में। विभीषण जी एहि द्वारे नहि एलखिन है जे हम यदि भगवान लग में जायब, रावण मरबे करते तऽ हमरा राजा बना देत। नहीं, भगवान लग में एलखिन है, ये गलती तऽ रावण के छै, लेकिन ओकर सजा लंका के लोक के नहीं भेटे, कियाकि लंका के लोग जानकी जी के हरण नहीं केलकै ने, केलकै ना नहीं केलकै। एहि विनती लऽ कऽ भगवान लग में एलखिन है। तऽ भगवान कहै छथिन सुग्रीव से, यहाँ डराओ नहीं, ई रावण के मारे द्वारे हम एतऽ नहीं एलहुँ। भगवान रावण के मारे द्वारे नहीं गेल रहथिन, भगवान तो विभीषण जी के उद्धार करे गेल, विभीषण जी पर कृपा करे के लिए। उदाहरण अहाँ कभी अपना मन से कहै छी, अहाँके पता है, जखन भगवान चित्रकूट में रहथिन तऽ जयंत आबि के, इंद्र पुत्र जयंत आबि के जानकी जी के चरण पर चोंच मारि देलखिन। सीता चरण चोंच हति भागा, रहा मूढ़ मति कारण कागा। चोंच मारि देलकनि जानकी जी के जे ई असली भगवान छिया कि नकली कोनो बर कनिया पिकनिक तिकनिक मनवे ले ले हैं जंगल में बस सके। संसारक व्यक्ति भीतर नहीं देखे छै, ओ बाहर देखे छै। संसारक व्यक्ति के सबसे बेसी दुश्मनी प्रेम से छै, और कोनो चीज से दुश्मनी नहीं छै। आबि कऽ चोंच मारि देलकनि, भगवान किछु नहि केलखिन। एना कऽ भगवान कुश पर रहथिन बैसल चटाई पर मे, एकटा एना कऽ खर निकालि कऽ, सीक जकरा कहै छियै, एकटा निकालि कऽ एना कऽ फेंक देलखिन। ब्रह्मास्त्र के रूप धारण कऽ के इंद्रपुत्र जयंत के तीन भुवन चौदहो लोक, तीन लोक चौदहो भुवन में रवाइड़ देलकनि ओ ब्रह्मास्त्र। ने ब्रह्मा जी बचेलखिन, ने भगवान शंकर, ने भगवान विष्णु, ने अपन पिता इंद्र बचेलखिन। ओ भगवान के रावण के मारे के लेल पुल बनबऽ पड़तै। अयोध्या से बैसल बैसल ओ ब्रह्मास्त्र नहीं चला सकै छलथि की? राम जी के जे बाण छनि ओ केहन बाण छनि? अमोघ, जे एक बेर चलि गेल वापस नहीं आबि सके बिना काज के। जकरा पर लक्ष्य कऽ देलखिन ओ टारगेट मिशन के पूरा कऽ के और एक बादे पुनः अपन तर्कस में आबि जाइ छलै, वापस बैक टू पवेलियन। ओ नष्ट नहीं होइ छलै, विध्वंस नहीं होइ छलै। एहन हुनकर जना आइ काल्हि मिसाइल के कंप्यूटर के माध्यम से फिक्स कयल जाइ छै, टारगेट मिशन कयल गेलै, ओहि पॉइंट के लोकेशन देल गेलै और क्लिक कयल गेलै तऽ डायरेक्ट ओतऽ जाके मिसाइल खसै छै कि नहि? या हमरा मोबाइल में जेना टाइप के लिए बात करबा के डायरेक्ट बात होइ छै ने सैटेलाइट के माध्यम से, ठीक दहिना भगवान श्री राम। तो भगवान किया गेलखिन? कहलखिन भगवान एहि दुआरे गेलखिन जे विभीषण जी कर कृपा करबा। भगवान वनवास गेलखिन शबरी मैया पर कृपा करे के लिए। भगवान वनवास गेलखिन सुग्रीव पर कृपा करे के लिए। भगवान गेलखिन वनवास केवट भैया पर कृपा करे ला, निषाद राज पर कृपा करे ला, भरद्वाज जी, सरभंग जी, सुतीक्ष्ण जी, अगस्त जी, वाल्मीकि जी, एहन एहन महात्मा सब पर कृपा करे। भगवान कहै छथिन रामचरित मानस में ओहि जगह पर, जग महु सखानी साजर जेते, महु सखा निशाचर जेते, जग महु सखा निशाचर जेते, महु सखा निशाचर जेते, लक्ष्मण हरहि निमिष महते ते, लक्ष्मण लक्ष्मण हरहि निमिष महते ते, लक्ष्मण तेते। लक्ष्मण हनहि निमिष जेते। जग मोह सखा निशाचर जेते। जग महु सखा निशाचर। अहाँके एहि चीजके डर है जे विभीषण जी सबटा भेद लऽ के चलि जेता, रावण के जाके कहि देथिन। चिंता नहि करबाक छै, माँ चिंता कुरु। ई देख रहल छै लक्ष्मण जी के, हमर जी भैया लक्ष्मण। संपूर्ण विश्व में जतेक राक्षस समुदाय छै, जग महु सखा निशाचर जेते, लक्ष्मण हनहि निमिष महते। कते सुंदर बात छै। भगवान कहै छथिन लक्ष्मण जी संपूर्ण विश्व के राक्षस के एक क्षण में मारि सकै छै, एक क्षण में, हमरा जाइयो नहि पड़त। ई तऽ रामचरितमानस में कहलखिन है, और वाल्मीकि रामायण में भगवान अपने कहै छथिन ई संपूर्ण विश्व के विध्वंस करे में हमरा हाथ नहीं चलबऽ पड़त, हमर पैरक औंठा पर्याप्त। भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई, अगर वो एक बेर ताकि दै छथिन तऽ दुनिया के निर्माण भऽ जाइ छै। अगर एक बेर नजर झुका लै छथिन तऽ संपूर्ण दुनिया के विनाश भऽ जाइ छै। नजर उठ गई तो दुआ बन गई, नजर झुक गई तो हया बन गई, नजर तिरछी कर ली अदा बन गई, और नजर फेर ली तो कजा बन गई। अगर भगवान एक बेर ताकि दै छथिन सृष्टि के निर्माण भऽ जाइ छै। एहन जे भगवान श्री सीताराम चंद्र जी छै, हुनकर मंगलमय कथा हमरा अहाँके सबके ई 9 दिन तक सुनबाके प्रेम भाव से, कै दिन तक? 9 दिन तक अवसर प्राप्त भऽ रहल है। बड़ा सौभाग्यशाली हम सब गोटे छी। और रामचरित मानस भगवान का चरित्र, मानस मने मान सरोवर, रामचरित रूपी सरोवर जाहिमे हमरा अहाँके डुबकी लगेबाक। 4टा घाट छै पोखरि में, चारू दिस से घाट भऽ सकै, भले एकेठाम बनै छै लेकिन चारू दिस से घाट हेबाक चाही। अब जे पश्चिम में छै ओ किया एतै पूब दिस? डायरेक्ट यदि घाट रहितै तऽ उम्हरे अपन स्नान कऽ लैत। अगर पश्चिम में रहै वाला केओ व्यक्ति छै और घाट यदि उत्तर में छै तऽ ओकरा दिक्कत हेतै, यदि पश्चिमे में घाट रहितै तऽ। एकटा पोखरि में 4 गो घाट हेबाक चाही। ई जे भगवान के कथा रूपी जे पोखरि सरोवर मान सरोवर, एहिमे 4 गो घाट। पहिलुक घाट पर में श्रीमान जागवल्क जी भरद्वाज जी के कथा सुनबै, दोसर घाट पर साक्षात देवादिदेव भूत भावन भगवान शंकर बाबा मैया पार्वती के सुनबै छथिन, तेसर घाट पर में संत शिरोमणि श्री काकभूसुंडी जी महाराज पक्षीराज गरुड़ जी के सुनबै छथिन, आ चारिम घाट पर में गोस्वामी तुलसीदास जी महाराज संत समाज के सुना रहल छथिन। और ई पांचम घाट, अखन ये घाट लागल है जतऽ हम बैस के एहि दिव्य कथा के रसास्वादन कऽ रहल छी। गोस्वामी तुलसीदास जी महाराज जखन रामचरित मानस के निर्माण केलखिन हँ तऽ पहिले ओ ओहि देवता के वंदना केलखिन जिनकर कृपा से ओ एतऽ तक पहुँचलखिन। अहाँ जे कोनो भी काज करबै तऽ अहाँके जखन बुद्धि ठीक रहत तखन ने नीक काज करबै। बच्चा जे गोर लगे लए अबै छै तऽ लोक कहै छै खूब तोरा भगवान ज्ञान देथुन, बुद्धि देथुन, सएह ने। या अपना बच्चा के लोक लोक जाइए पर बड़का लोक लग कनि दियौ आशीर्वाद एकर बुद्धि ठीक होय, कियाकि अगर बुद्धि पवित्र नहीं है तऽ अहाँके काज बढ़िया नहीं हैत। तऽ ई बुद्धि के जे दाता छथिन से के छथिन? साक्षात गणेश भगवान छथिन। अहाँ कोनो भी काज, अहाँ जे कोनो प्रिपरेशन करबै, तैयारी करबै, जखन अहाँके बुद्धि ठीक रहत या ओहिमे कोनो तरहक विघ्न नहि हुए तखने ने, यदि कोनो गड़बड़ भऽ जायत तऽ गणेश भगवान के जे वंदना करै छथि ओ विघ्न हरण छथिन, गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। गाइए सब गोटे प्रेम से गाओ। गणपति जगवंदन। कर सुमन भवानी नंदन, शंकर सुमन भवानी नंदन। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। जय हो। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। मोदक प्रिय मोद मंगल दाता, मोदक प्रिय मोद मंगल दाता। विद्या वारिधि बुद्धि विधाता। ओ विद्या वारिधि बुद्धि विधाता। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। गाइए गणपति जगवंदन। सबसे पहले गणेश भगवान के वंदना केलखिन। गणेश भगवान की करै छथिन? विघ्न के दूर कऽ दै छथिन। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। जे मंगल करे वाला छथिन ओ गणेश भगवान, हुनकर आराधना केलखिन, प्रणाम केलखिन। और जखन बुद्धि ठीक भऽ जाइ छै ने, तखन आवश्यकता छै वाणीके। यदि वाणी यदि इम्हर उम्हर भऽ गेल, कोनो जे काज करबाके, ककरोसँ काज करेबाके, तऽ भाषाके माध्यमसँ, आ यदि कहीं उटपटांग बजा गेल, गप गड़बड़ा गेल, बातन हाथी पाइया बातन हाथी पाओ। राजा यदि अहाँके गप सुनि कऽ खुश भऽ गेला, कदिन पुरस्कार दे दो, इसे एक हाथी प्रदान किया जाए इसको। और यदि वाणी में मिस्टेक भऽ गेल, हाथी से कुचलवा दो इसको। गप बढ़िया भेल तो लोग बुलेट पर बैसा के लऽ जाए, और यदि कहीं बात गड़बड़ भऽ गेल तऽ बुलेट छाती पर चढ़ा दे। वाणी में तऽ छै सब किछु। ऐसी वाणी बोलिए मन का पाखो, औरन को शीतल करे आपहु शीतल हो। तो जावे भगवती सरस्वती महारानी की कृपा नहीं है, तावे वाणी पवित्र शुद्ध और उत्तम नहीं है, निचगर नहीं है, तो रसगर चहटगर नहीं है, लहसगर नहीं है। और यदि सरस्वती महारानी यदि अपन सिस्टम हटा ले तो गप कड़गर भऽ जाइ छै। लोग कहै छै एकर बोल केहन होइ छै, बोल सर बड़ा बेकार एकर बात। भगवती सरस्वती महारानी के कृपा अत्यंत आवश्यक छै जीव के। हुनकर नामे छनि वाणी। हमरा अहाँके चाही वाणी। संस्कृत में भगवती के नाम सरस्वती महारानी के वाणी सेहो नाम छै। या देवी सर्वभूतेषु वाणी रूपेण संस्थिता। तो वाणी के पवित्र करवा के भगवती सरस्वती के प्रणाम केलखिन। जीवन में जावे गुरु नहीं भेटता, ताबे कोनो काज नहि भऽ सकैए। वाणियो पवित्र है, बुद्धियो ठीक है, लेकिन की ओ गाइड करे वाला नहीं है, सिस्टम ट्रैक देखबे वाला नहीं है, रास्ता देखबे वाला नहीं, इम्हर से इम्हर से इम्हर से। बड़ा सुंदर पिच छै, बड़ा सुंदर नेशनल हाईवे छै, लेकिन ओहि पर मे यदि कतौ बोर्ड नहीं लागल छै, कोनो गाइड नहीं छै, यदि जीपीएस जीपीएस नहीं छै, मैप नहीं छै, तऽ केना जेबै? लोकेशन तऽ कखनो काल के धारो में जाके डुबा दै छै गाड़ी वाला सबके, उल्टा पुल्टा लोकेशन देखा दै छै, नहीं देखा दै छै? लोकेशन कतौ से पकड़ ले। अखन हम सब प्रयागराज 15 दिन करीब रही, अंतिम दिन जे दिन एबाक रहे हमरा सबके, तो लोकेशन लऽ के चलि गेल एकटा खेत में, हम सब चलि गेलहुँ खेत, ई बिंदु भैया, और खेत के यहाँ तऽ 2 बीघा खेत के ओहि भाग छलै बस ठार, तो बस वाला जे लोकेशन भेजलक ओ लोकेशन अपन गली कुची वाला पकड़ि लेलकै। तहन आब ओहि गाड़ी वाला कहलियै अहाँ घुमि कऽ मेन रस्तासँ, और हम सब खेते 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 बस लग की लोकेशन गड़बड़। तैं जीवन में एकटा गुरु अत्यंत आवश्यक छथिन व्यक्ति के बुझाबै के लेल, सिखाबै के लेल, नीक रास्ता देखबै के लेल। माता पिता केवल जन्म दऽ दै छथिन, बड बेसी हेतै तऽ अंगना देखा देथिन, बड बेसी हेतै तऽ गाम घुमा देथिन, समाज में टहला दे, दिल्ली कलकत्ता घुमा देते, लेकिन लोक परलोक की छियै, आत्म तत्व की छियै, परमात्म तत्व की छियै, धर्म की छियै, मोक्ष की छियै, भक्ति की छियै, ज्ञान की छियै, वैराग्य की छियै, ई सिखबै वाला के? गुरु। प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। बिना गुरु के ज्ञान नहीं भऽ सकैए। गुरु बिन हो न ज्ञान, ज्ञान की हो वैराग्य बिनु। अहाँके जीवन में यदि अहाँके कोनो नीक चीज देखाय पड़ि रहल है अपना लाइफ में, अपना जीवन में, तऽ अहाँ बुझियौ अहाँके कोनो ने कोनो गुरु के माध्यम से प्राप्त भेल हैत। नर्सरी से जोड़ियौ तऽ अखन तक कते गुरुजी सिखेने हेता। लोग कहा हमरा लोग की सिखेलक, अपने सीख लेलहुँ। व्यक्ति कही छै ना, हमारे साथ किसी ने कुछ नहीं किया, हम खुद कर लिए, स्टैंड कर गए। लेकिन अहाँ जोड़ियौ बचपन से कतेक व्यक्ति की की सिखबै छै, हरेक चीज लोग के सीखऽ पड़ै छै दोसर से, नहीं सीखऽ पड़ै छै। बिना गुरु के अंगनो नहीं नीपल हेतै लोग, बिना गुरु के व्यक्ति रोटी नहीं बना सके। हरेक चीज सिखावे वाला अपना एहिठमा छै ने। बिना गुरु के ज्ञान नहीं भऽ सके व्यक्ति। ब्रश केनाइ सिखाबै छै कि ओ स्नान केनाइ सिखाबै छै, कपड़ा एना के पहिरी, नहि तऽ हमसब बच्चा में की करिए, एहि पैरक जूता एहि पैर में पहिर लिए और एहि पैर वाला एहि पैर में पहिर लै छलियै ने, उल्टा पुल्टा गंजी पहिर लै छलियै ने, उल्टा पुल्टा ड्रेस पहिर लै छलियै ने। ई के सिखेलक अहाँके? केओ ने केओ तऽ सिखेलक। और जिससे शिक्षा मिली वही गुरु। प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभ। ताहि दुआरे एहन गुरु के प्रणाम। तो गुरु केहन हेबाक चाही? तो गुरु है तऽ महादेव सनक है। गुरु के महादेव कहल गेलनि। महादेव किया कहल गेलनि? कहलखिन गुरु कल्याण करै छथिन, तऽ महादेव सनक कल्याणकारी और के भऽ सकै छै? तन में मन शिव संकल्प मस्तु, भवानी शंकरो वंदे, श्रद्धा विश्वास रूपिनो। सीताराम जी तक पहुंचवा के हम अहाँ एखन सीढ़ी पर चढ़ि रहल छी। हमर अहाँके टारगेट सीताराम जी छथि, ओतऽ हम पहुंचा रहल छी अहाँके। रास्ता में हरेक सीढ़ी के कनि वर्णन हेतै, एहिमे कोन सीढ़ी पर चढ़ी ओ सीढ़ी के है। फर्स्ट सीढ़ी गणेश भगवान के, सेकेंड सीढ़ी सरस्वती महारानी के। याद रखबै अहाँ सब, ई नहि बस बैसले बैसले बस के कखनो टेस्ट एग्जाम भऽ जाय बैसल बैसल। और तेसर सीढ़ी पर छथिन पार्वती मैया। पार्वती मैया की छथिन? कहलखिन ओ श्रद्धाके प्रतीक छथिन। अखन जे अहाँ एतऽ आबि कऽ बैसल छियै, बिना श्रद्धाके इंदिरा आवास तऽ नहि बटा रहल छै। तऽ 25,000 या 50,000 इंटर और ग्रेजुएशन में भेटै छै, से तऽ नहि बटा रहल छै, नहि ने बटा रहल छै। नहि चाय भेट रहल है, नहि पान भेट रहल है, नहि नाश्ता भेट रहल है। किया बैसल छी अहाँ सब? के कहलक अबेला? कहलखिन श्रद्धा कहले तब के हृदय में जखन श्रद्धा व्यक्ति के प्रकट भऽ जाइ छै तो लोग अपने आप कदम बढ़ा दै छै। श्रद्धा मजबूत है, लेकिन ओहिके बाद एकटा और पॉइंट चाही, ओकर नाम छै विश्वास। पार्वती मैया के संग के छथिन? भोला बाबा। भोला बाबा विश्वास छथिन। श्रद्धा तऽ भऽ गेल, लेकिन गेलहुँ ओतऽ विश्वास ही नहि भेल। प्रोडक्ट बढ़िया नहि छलै, आइटम बढ़िया नहि रहै। बाय वन गेट वन फ्री के तऽ बोर्ड लगा देलकै, लेकिन सामान बढ़िया नहि छलै। विश्वास नहि भेल, वापस आबि गेलहुँ। ओहि आदमी पर, ओहि दोकान पर तऽ बड्ड श्रद्धा रहै, लेकिन सामान बढ़िया नहि रहै, विश्वास टूटि गेल। लेकिन विश्वासो जखन जमि जाइ छै ने, आँखि मुनि कऽ कहै छै पठा दऽ, विश्वास जम गया, ओकरे से काज करायब, दोसर से काज नहीं करायब। श्रद्धा के संग संग विश्वास का होना अत्यंत आवश्यक है। तो श्रद्धा किनकर कृपा से? पार्वती मैया के कृपा से। तैं पार्वती मैया के पूजा करवा चाहिए। और विश्वास किनकर कृपा से है? भोला बाबा के कृपा से। तैं भोला बाबा का आराधना के बोली ब्रह्म से गौरी शंकर भगवान की जय। वंदे बोधमयम नित्यम गुरुम शंकर रूपिणम। जे गुरुदेव भगवान नित्य प्रति हमरा अहाँके सिखबैत रहै छथि किछु ने किछु। लोक कहै छै हम बड्ड सीख गेलहुँ। अरे जीवन पर्यंत सीखैत रहि जेबै ने, तैयो ज्ञान के अंत नहि छै। अनंत शास्त्रम बहुलाश्च विद्या। लोक कहै छै हम मैट्रिक पास कऽ गेलहुँ, हाँ फर्स्ट डिवीजन से पास केलियै हम, आ ओकरे से वएह जे सब्जेक्ट छै ओकर physics, chemistry, biology, mathematics, English या कोनो भी चैप्टर ओकरा कनि दऽ दियौ तऽ हाथमे एक एकटा चैप्टर के दऽ दिया आंसर सम्भव छै? टोटल छै ककरो ज्ञान? टोटल ज्ञान के जवाब दऽ दिया पूर्ण छै कियो? अरे भाई उतनी सब्जेक्ट बनेलिए जतेक हमरा जरूरी रहे, उतनी हम पढ़लहुँ, उतनी रटलहुँ, जते हम परीक्षा में पास करितहुँ। सामने में टेक्स्ट बुक रही छै, नोट रही छै, नोट में टीक मारै छथिन गुरुजी, ई छोड़ि दिहे, ई नहि पूछतो, ई एकरा रेत नहि। आ जे छोड़ि देलियै से यदि पूछ दे, गड़बड़ा जाइ छै कि नहि गड़बड़ाइ छै? तऽ कहलखिन गुरु नित्य सिखबै छथिन। जे गुरुके सानिध्यमे रहै छथि, अपनासँ श्रेष्ठ जनके सानिध्यमे रहै छथि, हमेशा याद राखू कखनो भी अपनासँ छोटके संग नहि करबाक छै। छोट मने अवस्था, ज्ञान। हिनकर संग करबाक चाही? सदैव अपनासँ पैघ व्यक्तिके संग करियौ। इएह दुर्लभ छै अखुनका समयमे। अपने से बड़ों का संग लोग नहीं करते, कियाकि अपना से पैघ लोग कमी देखा दै छै, तोरा में कमी छौ, तऽ दोसर दिन से जाइते नहि छै, नहि ओतऽ नहि जायब। दादी माँ हमरा एना डाँटि देलक, बाबा हमरा एना कहि देलक, माँ हमरा ई कहि देलक, बाबूजी ई कहि देलथि, पप्पा एना कहि, नहि हम जेबे ने करब। और छोट लोग की करै छै, एकदम ठीक छा, टंच छा तू, बढ़िया मित्र। कखनो भी आइ काल्हि के मित्र की छै, ओ अहाँके खूब प्रशंसा कर, सावधान भऽ जाए। और अपना से पैघ लोग, ओ पैघ लोग सतर्क करै छथिन, तुम में कमी है। अपना से पैघ व्यक्ति के संग करबाक चाही। पहिलुका लोक सब बुजुर्ग लगमे जाके बैसै छलखिन। पहिलुका लोक सबके औरदा किया बेसी होइ छलनि बुजुर्ग सबके? एहि दुआरे जे हुनका लगमे लोक बैसल रहै छलै 10 गोटे 5 गोटे हरदम। और आइ काल्हि बूढ़ व्यक्तिके औरदा कम भऽ रहल छै, स्वास्थ्य कमजोर भऽ रहल छै, कियाकि वार्ताम पृच्छति कोपी न गे, केओ जाके हाले चाल नहि लेतै। जाके चलि दऽ देलक, अपन चलि गेल, पानि दऽ देलक, चलि गेल, खेनाइ दऽ देलक, चलि गेल। और पहिले लोक बैसै छलै, एक दोसरसँ बात करै छलै। बात केलासँ लोकके प्रसन्नता होइ छलै। खोज लोक करै छै ने गाम घरमे, चलू फलां व्यक्तिके खोज करबै। लेकिन ई सिस्टम समाप्त भऽ रहल छै। जाहि दिनसँ ई महारानी जी आबि गेलखिन, मोबाइल महारानी, ई सभक खोज बंद करा देलखिन। जाबे गप करब ताबे मैसेंजर पर मे मैसेज आबि गेलै, चैटिंग कऽ लै छी, इंस्टाग्राम पर रील देख लै छी। हम जे रील अपलोड केने रहियै ओहिमे कते व्यू भेलै, कतेक लोग कमेंट केलकै। एहि चक्कर में लोग एक दोसर से बात करनाइ छोड़ देलकै। एकर नाम की छै संस्कृत में पता है? मोबाइल के कर्ण पिशाचनी यंत्र के नाम छै कर्ण पिशाचनी। एक बेर जे चिपक गेल तो छोड़त नहीं, एक बेर पकड़ लेले। भोर भोर उठैत देरी लोक अपना सब एहिठमा भगवान के नाम कीर्तन करै छलखिन हेँ। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 गाइए प्रेम से। सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता सीताराम। सीताराम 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 जय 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 सीताराम। हमसब भोरमे जखन उठिए धानक समय खास कऽ के भोरे भोर 3-4 बजे भोरमे देखियनि दादी माँके धान उसनैत आओर कीर्तन कऽ रहल छै, चूल्हामे भूसी दऽ रहल छथिन, ओ धानक भूसी आओर कीर्तन कऽ रहल छै। आओर आइ जखन भोरे भोर नींद टूटै छै तऽ सबसँ पहिले लोग अहुरिया काटै छै, मोबाइल कतऽ छै, भाग लगले छै तऽ मोबाइल पहिले कतऽ छै मोबाइल। आओर मोबाइल जखन देखलक तखन लोकके होश होइ छै। प्रभाते मोबाइल दर्शनम। तऽ विश्वास और श्रद्धा के प्रतीक छियै गौरी शंकर बाबा। ओहिसँ आगू वाल्मीकि जी के वंदना केलखिन हेँ, जे वाल्मीकि जी आदि काव्य रामायण के निर्माण केलथि। हनुमान जी महाराज के वंदना केलखिन हेँ, सीताराम गुणग्राम पुण्यारण्य बिहारिणो। सीताराम जी रूपी भगवान के जे गुणगान रूपी जंगल, ओहि पुण्य रूपी जंगल में विचरण करे वाला दूटा कवि और कपि, कवि वाल्मीकि जी और कपि हनुमान जी, हुनका वंदना केलखिन, जिनकर कृपा से सीताराम जी के कथा और प्रेम के प्राप्ति है। ओहिसँ आगू जनक नंदनी जानकी जी के प्रणाम केलखिन। उद्भव स्थिति संहार कारिणी क्लेशहारिणी सर्वश्रेयस्करीं सीता न तो हम राम वल्लभा। एहि संपूर्ण जगत के प्रकट करे वाली, पालन करे वाली और संहार करे वाली जनक नंदिनी जानकी जी के प्रणाम करके, जे भगवान के प्राण प्रियतमा छथिन, वल्लभा छथिन, एहन जानकी जी के प्रणाम। हमर अहाँके सौभाग्य है ने, हम मिथिला धाम में छी और ई मिथिला धाम के भूमि से जनक नंदिनी जानकी जी प्रकट भऽ गेलखिन। संपूर्ण जगत के लेल ओ माँ छथिन, जगदम्बा छथिन, लेकिन हमर अहाँके मिथिला के लेल ओ बेटी छियै, हमर अहाँके बहिन छियै। ई सौभाग्य मिथिला के छै और जिनकर कृपा से हमरा अहाँके सीताराम जी प्राप्त भऽ गेलै। अरे मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। जमाई राजा राम मिला। जमाई राजा राम मिला। जनक सुती संग रहियो ऐसे, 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 कनक कली पर भवरा जैसे, कनक कली पर भंवरा जैसे, कनक कली पर जय हो भवरा जैसे, कनक कली पर भंवरा जैसे, रामचंद्र चकोरी सिया, जमाई राजा राम मिला। रामचंद्र चकोरी सिया, जमाई राजा राम। हमर अहाँके भाग्य संपूर्ण जगत के स्वामी भगवान श्री राम पाहुन बन के आबि गेला हमरा सबके घर में। भले ककरो बेटा के बियाह हो, गीत लेकिन रामे जी के हेतनि, कियाकि बेटा राम छियै और पुतो जानकी जी छियै, बेटी जानकी जी छियै। राधे। कनक अटारी जनक दुलारी, कनक अटारी जनक दुलारी, कनक अटारी जनक दुलारी, कनक अटारी जनक दुलारी, निरखी रहे हैं तोहे राम धनुधारी, निरखी रहे हैं तोहे राम धनुधारी, लेके पल को तुमको छुपा, जमाई राजा राम पलकों में तुमको छुपा, जमाई राजा राम। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। पति पत्नी मृत धर्म निभाना, पति पत्नी मृत धर्म निभाना, दोनों कुलों का मान बढ़ाना, दोनों कुलों का संसार में बहुत ब्याह देखने हेबै अहाँ, लेकिन जेहन सीताराम जी के ब्याह भेलनि, ओ ब्याह भेलनि किनको? भगवान श्री राम जिनका कतऽ कतऽ से नहि ऑफर एलनि, लेकिन एक पत्नी व्रत धरो राजर्षि चरित शुचि, भगवान के प्रतिज्ञा छनि जे जीवन पर्यंत सदैव जानकी जी हमरा संगे रहते। दोसर दोनों कुलों का मान बढ़ाना, दोनों कुलों का मान बढ़ाना, अब दुनिया का होगा भला, जमाई राजा राम मिला। अब दुनिया का होगा भला, जमाई राजा राम मिले। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला। जमाई राजा राम मिला, जमाई राजा राम मिला। जमाई राजा राम मिला। जमाई राजा राम मिला। सर्वश्रेयस्करीम सीताम नतोहम राम बल्लभा। जगत के स्वामी के अपना वश में कऽ लेलखिन जानकी जी। एहन जे श्री सीतारामचंद्र जी, जे राम जी के अधीन संपूर्ण विश्व, श्री राम शरणम समस्त जगताम, संपूर्ण जगत श्री राम जी के संग छनि, संपूर्ण जगत राम जी के शरण में छनि। हिनकर नाम लेबैये पड़त अहाँके, आ नहि लेबै तऽ लोक अहाँके सुनायत। कखन? जखन ई शरीर छूटि जेतै ने, तऽ राम नाम सत्य है, एकरा कानमे कहीं नहि केलकै, नाम नाम नहि लेलकै, राम नाम सत्य है। नहि जीबै तऽ नाम लेबै, तऽ मरलाके बाद डोरी लऽ कऽ गतैन के बान्हि कऽ अहाँके नाम सुनायल जायत। राम नाम सत्य है, दोसर कोनो नाम नहि, राम नाम सत्य। नहि सुनबै गतैन देबो, हाथ पैर बहिन के ठठरी पर दऽ कऽ आ पाछू पाछू राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। एतेक भगवान अत्यंत प्रिय जगत के छथिन। रामम रामम बिना कागति, संपूर्ण विश्व में राम जी बिना लोक के गति नहीं छै। रामेण प्रतिहन्यते कलिमलम, एक बेर जे राम नाम के पुकार लोक करै छै, संपूर्ण विश्व के पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। संपूर्ण कलिमल के नष्ट करे के सामर्थ्य केवल राम नाम में छै। रामाय कार्यम नमः। एहन राम जी के, सीताराम जी के बारंबार प्रणाम करबाक छै। रामे रामा त्रस्यति काल भीम भुजगो, अरे जे काल के डर से हम अहाँ भयभीत छी, ओ काल राम जी के गुलाम छी। रामस्य सर्वम बसे, संपूर्ण विश्व हुनका वश में छै। रामे भक्ति रखंडिता भवतु में, हमर अहाँके जीवन के संकल्प की हेबाक चाही कि भगवान श्री सीतारामचंद्र जी में हमर सबके भक्ति हुए। एहि जगत के प्राण राम जी छथिन, एहि जगत के असली राजा राम जी छथिन। सबकर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवधपति सोई। जिनकर दिन राति संत मुनि महात्मा सब नाम लै छथिन, अत्रि वशिष्ठ कनाद वेद व्यास जी पराशर जी सुखदेव जी, एहन महात्मा सब। और आबि जाओ नीचा, भक्तिमती मीराबाई, पायो जी मैंने राम रतन धन पायो। गुरु जी से की प्राप्त भेल? मीराबाई के, मीराबाई के भजन छै, पायो जी मैंने राम रतन धन पायो, वस्तु अमोलक दी मेरे सदगुरु, कृपा करी अपनायो। राम नाम से अनमोल चीज नहीं छै जगत में कतौ। लोक ककरो कुचिष्टो करै छै तऽ कहै छै राम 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 राम, छिया राम छिया, दोसर चीज कहै छै नहि कहै छै। हालो चाल अपना एहिठाम जे पूछल जाइ छै तऽ राम राम भैया की हाल चाल, प्राचीन परंपरा छियै राम राम मने हाल चाल। आइ काल्हि जेना गुड मॉर्निंग और गुड आफ्टरनून इवनिंग और नाइट करै छियै हम, ठीक तहिना प्राचीन सभ्यता भारतवर्ष के, वो चाहे प्रभात हो, चाहे मध्यान्ह हो, चाहे अपराह्न हो, चाहे सायंकाल हो और चाहे रात्रि के वेला हो, राम राम भैया हाल चाल। एक दोसर से, एक दोसर के आदर केने राम राम। एहन भगवान छथिन, एहन भगवान में हमर सबके भक्ति भऽ जाए, अखंड भक्ति भऽ जाए, अक्षुण्ण भक्ति भऽ जाए। ई नहि आइ केलहुँ आ काल्हि नहि करब, परसू केलहुँ चारिम दिन नहि करब। प्रेम हो तो नॉन स्टॉप हो। संसार की कहै छै हमरे टा से प्रेम कर तू, दोसर से नहीं कर। यहाँ ओहि बीच में यदि गैप भऽ जाओ प्रेम में, नीक लगते हैं? ठीक तहिना जे विधाता, जे भगवान अहाँके जन्म दिलथि, ई शरीर दिलथि, घर दिलथि, परिवार दिलथि, हुनकर भक्ति दिन तक आके लॉन्ग प्रोसेस हेबाक चाही, नो लिमिटेड। ओहिमे कोनो तरहक प्रतिबंध नहि हेबाक चाही, अनलिमिटेड हेबाक चाही, लॉन्ग प्रोसेस, अंतिम काल तक भगवान के प्रति व्यक्ति के भक्ति हेबाक चाही। रामत्वमेवाश्रय, रामे जी में संपूर्ण जगत आश्रय करै छथिन, हुनका बिना जीव के आराम नहीं भ सकैए। सो सुख धाम राम असनामा, अखिल लोकदायक विश्राम। आराम में आराम के आराम के कनि खंड खंड करियो तो लोग ने कहै छै आराम करे ले जा रहल छै आराम। राम जी कहै छथिन आराम, अरे मेरी शरण में बिना आए तुम्हें आराम नहीं मिल सकता। आराम। रायश्वरानंद जी महाराज कहै छथिन आराम की तलब है, एक काम कर। अगर आराम का शौक है तो एक काम कर, आराम की शरण में राम राम कर। विश्राम, अविराम, अभिराम, राम राम, हरेक कण कण में राम छै। एहन राम जी के बारंबार प्रणाम केलखिन हैं। रामचरित मानस की छियै, एकरा प्रतिपादन कऽ रहल छथिन जे संपूर्ण विश्व के जते वेद पुराण तकर निचोड़ छियै रामचरित मानस। नाना पुराण निगमागम सम्मतम यद रामायणे निगदितम क्वचिदन्यतोपि। और कतौ कतौ साधु समाज से जे भेटलनि से सुना रहल छथिन, लेकिन वास्तविक में रामायण के निर्माण गोस्वामी बाबा अपना अंतःकरण के सुख के लेल केलखिन। नहीं तो रामायण तो बड़ रास रहे। वाल्मीकि जी के रामायण आदि काव्य, सबसे पहलू रामायण किनकर? यदि आपसे कोई प्रश्न करेगा आदि काव्य रामायण किसकी रचना, जवाब क्या देंगे? महर्षि वाल्मीकि जी। अभी बीएससी की एग्जाम में पूछे रामायण के निर्माता कौन है? महर्षि वाल्मीकि जी। आदि काव्य, आदि कवि किसे कहते हैं? आगे प्रश्न कह सके क्यों? आदि कवि किसे कहते हैं? महर्षि वाल्मीकि जी के। क्या कि आदि काव्य रामायण छै। ई सब जरूरी नहीं छै जे केवल संस्कृत वाला पंडिते रेट करा के, ई जनरल लाइन वाला सबके सो कंपटीशन में याद करऽ पड़तै भाई। ताहि दुआरे हम अटेंशन करा रहल छी अहाँके। महर्षि वाल्मीकि जी जखन निर्माण कऽ देलखिन तखन तुलसीदास जी के निर्माण करे के आवश्यकता की? कहलखिन स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा। ई तऽ अपन खुशी के बात छियै ने, अपन प्रसन्नता के बात छै। आब गोस्वामी तुलसीदास जी गीत लिख देलखिन राम जी के विषय में, मतलब हम गीत नहीं लिखब? हमहूँ अपन गीत बना सकै छी। अहाँके तऽ बढ़िया लगबे करत, लेकिन अपनो बना के भगवान के पुष्प अर्पित करबै। ठीक तहिना गोस्वामी तुलसीदास जी। लेकिन एकर एकटा बड पैघ कारण छै बाबा, ध्यान दऽ रहल छियै? तुलसीदास जी के किया लिखऽ पड़लनि रामचरितमानस? महर्षि वाल्मीकि जी एहि कलयुग में तुलसीदास जी महाराज के रूप में एलखिन, अवतार भेलै। महर्षि वाल्मीकि जी के अवतार छथिन गोस्वामी तुलसीदास जी। प्रहलाद जी के अवतार छथिन कबीर बाबा। गोपी के अवतार छथिन मीराबाई। उद्धव जी के अवतार छथिन सूरदास जी। ई सब सब अवतार भेलै ने हिनकर सबके। कबीर बाबा कतेक सुंदर पंक्ति कहै छै, राम बुलावा भेजिया दिया कबीरा रो, जो सुख साधुन संग में सो बैकुंठ न हो। कबीर बाबा के पति छै। कबीर बाबा के जखन ऑर्डर भेलनि ऊपर सब, चलिए टाइम पूरा हो गया, कबीर बाबा काने लगलखिन। जे कबीर बाबा संपूर्ण जीवन लोक के शिक्षा दिलखिन, कबीरा जब हम पैदा हुए जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हंसे जग रोए। एहि दुनिया के की सिखेलखिन? एहि संसार में हरेक बच्चा अबै छै ने तऽ कनित कनित अबै छै, हंसैत हंसैत नहि अबै छै बच्चा। और यदि अहाँ हंसैत अबितियै ने, पीट दैता लोक। यदि बच्चा नहि कनतै तऽ आनंद नहि होइ छै। यदि बच्चा नहि कनै छै तऽ जबरदस्ती ओकरा कनायल जाइ छै बच्चाके। अरे कनलौ कहाँ बच्चाके, मतलब किछु फॉल्ट छै एकरा। ई दुनिया अहाँके हंसैत नहि देख सकैया कियो। एहि दुनियाके स्वभाव छै, हमहूँ कानि रहल छी तू कान, हमहूँ चिचिया रहल छी तू चिचिया। एतऽ मुस्कुरेने तऽ महाराज बैन लागल छै। एतऽ हंसैत देखबै कहाँ ककरो। और यदि केओ हंसैत रहै छै तऽ लोक पूछै छै की बात छै, तू किया हंसै छी? अरे भाय, एहिके लेल की कोर्ट से परमिशन लेबऽ पड़तै की, या डाटा रिचार्ज करबऽ पड़तै की हंसैके लेल? लेकिन अहाँ देखबै 75% लोक के मुंह पर गरम पानि ढारल रहै छै। ब्यूटी पार्लर तऽ जरूर जाके मेकअप करा लेते, लेकिन हंसी कतऽ से देबै? भले 5000 के मेकअप करा लो, कैमरा वाला कहै छै तोरा मुस्कुराई, कियाकि मेकअप करेला के बाद हो यदि ओ हंसते ही नहीं तो ओकर चेहरा बढ़िया नहीं हेतै। आ जे व्यक्ति हंसैत रहैया, प्रसन्न रहैया, ओकरा कोनो भी मेकअप के काज नहि पड़ै छै। हमर भगवान के पार्लर नहि जाय पड़ै छै, भगवान हरदम मुस्कान दैत रहै छै। आ जे प्रसन्न है ओकर चेहरा अनेरो नीक लगै छै। जे आदमी प्रसन्न है ओकरा देख के दुख के बड़ा कष्ट होइ छै। दुख कहै छै एकरा लग में जाके किछु नहि हेतौ, ई हमर कस्टमर नहीं है, ये मेरा कस्टमर नहीं है। कियाकि पहिले से हंसै छै, एकरा लग में जाके की होइ छै? ताहि दुआरे सदैव प्रसन्न रहबाक चाही। तो भगवान सदैव प्रसन्न रहै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। कबीर बाबा जगत के सिखेलखिन जे कोनैत कोनैत आयले रही, एहन काज कऽ लिअ फेर दोबारा काना नहीं पड़े। लेकिन जाय काल में अपने कानऽ लगलखिन। चेला सब कहलखिन बाबा एना किया, अहाँ तऽ कहने रही ककरो काने लए नहि। कहलखिन हम एहि दुआरे कहि रहल छी जे भगवान हमरा बुलावा पठा देले। राम बुलावा भेजिया दिया कबीरा रो, जो सुख साधुन संग में सो बैकुंठ। ई जे सुख अहाँके भेट रहल है अखन, आइ तऽ फर्स्ट दिन छियै, आइ तऽ कनि ट्राइए करैमे लोकके लागि जाइ छै। कोनो भी चीज फर्स्ट दिन ओते बढ़िआँ नहि लगै छै, लेकिन जखन जखन धीरे धीरे इंटरेस्ट जगै छै तऽ लोकके बढ़िआँ लगै छै। अहाँके परसूसँ लागत जे समय बीत रहल है, एकरे सदुपयोग कऽ ली। कबीर बाबा कहै छथिन भगवान जे हमरा चिट्ठी पठा देले जे वापस आबि जाओ, से हमरा जायके मोन नहि भऽ रहल, कियाकि जे सुख है भारत वर्ष में महात्मा सबके बीच में सुख भेट रहल छै, ओ सुख वैकुंठ में नहि भेटै छै। ताहि दुआरे हम कहि रहल छी के राम नाम रस भीनी चदरिया भीनी रे, राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी, के राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी रे झीनी, के राम नाम रस भीनी।